गई डरफुटिया, टीचर डे के पैसा के देबी? डरफुटिया तो तोहर नाना दऽ देबो साँझ में पैसा। कल हुआ नहीं तन आ किछो भी हाथ बा, टीचर्स डे के पैसा के जुगाड़ लगबैये पड़तै। यौ भाईजी, पूरा गाँव के लोग कहै जे तोहर भाय मौगा छौ। के कहै छै गे? एना रोज रोज भौजी कुत्ता जेना मारत तऽ गाँव वाला कहबे करत ना। दुनिया पागल छै, तोरा एहन भौजी सनक लोक के ना मुट्ठी में बान्हि के राखै छियै। गमे गमे कते कॉन्फिडेंस से झूठ बाजि रहल छै, जेना कि हमरा किछु पताए नहि छै। और कहियो भाईजी। और ओकरा एहन राक्षसनी के ना खेत जोतबै छियै, खेत। भऽ गेलै हमर काज। लिअ भाईजी, सुनियो। धोखेबाज! चुपचाप 50 रुपया दियो, नहीं तो जाके भौजी के सुना दे। अरे ले 30 रुपया। 20 रुपया और दियो। नहीं छो हमरा पास, और डिलीट कर। साँझ तक में कह देब। आ बस 20 रुपया के जुगाड़ केनाइ छै। हे भौजी, 20 रुपया दियो। है, हमरा पास जहर खरीदे के रुपये नहीं है, अहाँ के पैसा चाहिए। जहर तऽ अहाँके जुबाने छै, किनब किया? ये डरफुटिया, ठोट पकड़ के तत्ते झापट मारब न सरियाइये देब। अच्छा ऐसा छोड़ू, हमरा एगो बात बतेनाइ है। की? देखियो भाईजी अहाँके बारे में की सब बाजैत रहैया। सुनो तऽ। फ्री में नहीं किछो भेटै छै भौजी, पहिले 20 रुपया लाओ। अच्छा ठीक छै, दै छी। हमर पैसा के जुगाड़ भऽ गेलै, अहाँ सब लड़ू मारू झगड़ू, I don't care. आइ बतबै छी के ककरा मुट्ठी में छै। गई में लाख 50 रुपया के चक्कर में बड़का कांड करवा देलिए। भाग भाग।